प्रिय मित्र, बहुत बहुत धन्यवाद। आजुक दिन एकटा बहुत खास दिन अछि। आजुक दिन परमेश्वर पिताक दिससँ एकटा ठहरावल गेल बहुत ही अत्यंत महत्वपूर्ण दिन अछि। आब अहाँ कहबै यौ कि की दिन अछि। एहि दिनक विषयमे हमरा लोकनि 2-3 तरहसँ चर्चा करब। पहिल चर्चा अछि एहि दिनक बड़ा दिन कहल जाइत अछि। दोसर चर्चा अछि एहि दिनक जन्म पर्व कहल जाइत अछि। तेसर बात अछि कि एहि दिनक उद्धारक दिन कहल जाइत अछि। आब तीनों दृष्टिकोणसँ हमरा लोकनि एहि दिनक ऊपर चर्चा कने कने बातक लऽ कऽ करब। पहिल बात अछि बड़ा दिन। ई एकटा भौगोलिक कारण अछि, किएक तऽ लोक एहि बातक मानैत छथि कि एहि दिनसँ दिन कने कने बड़ होइल जाइत अछि, अर्थात एहि दिनसँ संसारक दिन अर्थात विशेष कऽ कऽ हमरा सभक दिन कने कने पैघ होइल जाइत अछि, कने कने बड़ा होइत चलल जाइत अछि। ताहि दुआरे हमरा सब एहि दिनक बड़ा दिन कहैत छियनि। दोसर ऐतिहासिक तत्व ई अछि, ओहि बातक जँ अहाँ देखबैक तऽ पायब एहि दिनमे सम्पूर्ण जगतके उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह एहि जगतमे आयल छलखिन। एहि जगतमे आबि कऽ सम्पूर्ण संसारक हर्षित आ आनन्दित कऽ देने छलखिन आ बतौने छलखिन कि हम किएक एहि संसारमे अयलहुँ हेँ। एतद सम्पूर्ण मनुख जातिक लेल आजुक दिन एकटा महान दिन छल, एकटा अद्भुत दिन छल, एकटा एहन दिन छल जाहिमे प्रभुक महिमा होइत। हमरा लोकनि जब यशायाक पोथीक देखैत छी ओहिमे लिखल गेल अछि सम्पूर्ण मनुख जातिक लेल एकटा उद्धारकर्ताके भेजल जायत, हुनका पठावल जेतनि जे सम्पूर्ण मनुख जातिक ऊपर राज करता। वह सम्पूर्ण अर्थमे वास्तवमे राजा कहथिन, हुनक नाम यीशु मसीह छनि। हमरा लोकनि जौन मत्तीके पोथीमे देखैत छी, लूकाके पोथीमे देखैत छी, ई दोनो एहि बातके कहैत छथिन कि सम्पूर्ण मनुख जातिक लेल एकटा उद्धारकर्ताके जन्म भेलनि जे सम्पूर्ण मानव जातिके उद्धार करबाक लेल एहि धरती पर मनुख बनिकऽ हमरा सभक बीचमे आयल छथिन आ मनुख बनिकऽ हमरा सभक बीचमे डेरा करलखिन, हमरा सभक बीचमे रहलखिन आ हमरा सभक हरखित कऽ देलखिन। ई छल एकटा ऐतिहासिक तत्व। आ हमरा लोकनि कने वैज्ञानिक तथ्यके देखै छी। बहुत इतिहासकार सब खोजबीन कऽ कऽ एहि बातक लग पहुँचलनि कि यीशु मसीहके जन्म वस्तुतः 25 तारीखके भेल छलनि कि नहि, मुदा अखन तक इतिहासकार एहि बातक ऊपर एक मत नहि छथिन। हुनक मत अलग अलग छनि। अधिकांश इतिहासकार सब प्रभु यीशु मसीहके जन्मके एहि दिन नहि मानैत छथिन। ओ कहैत छथिन कि हुनक जन्म ईसा पूर्व 6 या 6 शताब्दीमे भेल रहनि, दोसर शब्दमे 4 वा 6 शताब्दीमे भेल छलनि। एहि बातक ऊपर अधिकांश इतिहासकार विद्वान सब मान्यता दैत छथिन। लेकिन हम एकटा बात कहब जे हमर मनमे अछि, ओ अछि कि आब जे हुए इतिहासकारक जे मन छनि से छनि, लेकिन एहि दिनमे हमरा लोकनि हरखित रहै छी, नया नया कपड़ा पहिरै छी, धियापुता सब मगन भऽ जाइत छथि, कलिसिया सजावल जाइत अछि, चारो तरफ जगमग आ जगजगायल रहैत अछि लोकसब, आर ओहि दिनमे खूब हँसी खुशी लोग मनबैत छथिन। तहन ई बात हम कहब कि जरूर मनेबाक चाही, किएक तऽ हमर उद्धारकर्ता एहि धरती पर आयल छलखिन, ई बात तऽ सत्य अछि। भने ओ एहि दिनमे नहि आयल छलाह ऐतिहासिक तथ्यक आधार पर, मुदा ई बात तऽ वैज्ञानिक मानैत छथि, साहित्यकार मानैत छथि, इतिहासकार मानैत छथि, भक्त लोग मानैत छथि कि प्रभु यीशु मसीह एकटा नेन्हाक रूपमे, एकटा मनुखक रूपमे, अर्थात मनुखक नेन्हा बनिकऽ एहि धरती पर अहाँके लेल वा हमरा लेल आयल छलखिन, पैदा भेल छलखिन आर माता मरियमके बहुत उच्च स्थान देलखिन, मायके बहुत ऊँच स्थान दऽ कऽ एहि धरती पर अयलखिन, कहलखिन कि मायके आदर जरूर करबाक चाही। तहन एहि दिनमे हमरा लोकनि सीखैत छी जेठके, जे हमरासँ जेठ छथि हुनक आदर करी। हमरा लोकनि ई सीखैत छी कि आनन्दित भऽ जाउ, जेना संसार आनन्दित होइए ओहि तरह नहि, मुदा हृदयमे आनन्दित भऽ जाउ आ परमेश्वरक प्रेम अहाँके हृदयमे, हमरा हृदयमे भरि जाय। एहि बातक लऽ कऽ हमरा लोकनि देखैत छी कि बड़ा दिन हमरा सब गोटेके लेल एकटा आनन्दक दिन अछि। जरूर एहि दिनक हमरा सबके मनेबाक चाही। आब हम एहिठाम अहाँसँ विदा लैत छी। प्रभुक आनन्द, यीशुक आनन्द अहाँक जिनगीमे सदिखिन बनल रहैक।